मिथिला सेवा ट्रस्ट कोलकाता द्वारा यह रवि दिन अर्थात 21 जनवरी के 2 दिवसीय मिथिला विभूति पर्व समारोह आयोजन कयल जा रहल अछि। एहि अवसर पर विशेष सांस्कृतिक कार्यक्रमक अतिरिक्त अन्य सामाजिक गतिविधि सभक आयोजन होयब सेहो सुनिश्चित अछि। एहि वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर आ हम छी सच्चिदानंद सच्चू। भेटल जानकारी के अनुसार कोलकाता के बागुआटीक जर्दा बगान स्थित बंधु महल क्लबक प्रांगण में 2 दिवसीय मिथिला विभूति पर्व समारोह आयोजन मिथिला सेवा ट्रस्टक बैनर में होबय जा रहल अछि, जाहि के ल सबटा तैयारी पूर्ण कऽ लेल गेल अछि। एहि संबंध में विस्तृत जानकारी दैत संस्थाक संस्थापक आ चेयरमैन रमाकांत झा जनौलनि जे कोलकाताक मैथिली समाजक सहयोग सँ मिथिला सेवा ट्रस्ट द्वारा सब बरख आयोजित होयवला ई कार्यक्रम एहि बरख 21 जनवरी आ 22 जनवरी के होबय जा रहल अछि, जाहि में मिथिलाक सुप्रसिद्ध कलाकारक अतिरिक्त मारिते रास साहित्यकार, समाजसेवी आ शिक्षाविद सभक जुटान हेतैक। और ओ की कहलनि से सुनल जाओ। चानन घसि घसि लगाबै छी कपार में, चानन घसि घसि लगाबै छी कपार में, वंदन अभिनंदन अछि मिथिला सेवा ट्रस्टक परिवार में। प्रत्येक वर्षक भांति अहू वर्ष मिथिला सेवा ट्रस्ट अपन वार्षिक कार्यक्रमक ओरियान कयलक अछि, जाहिमे 2 दिवसीय कार्यक्रम आयोजित अछि। 21/1/2023 शनि दिनसँ सामूहिक हनुमान चालीसा पाठ, तकर बाद अखंड अष्टयाम संकीर्तन। दोसर दिन 22 तारीखके मिथिला विभूति स्मृति पर्व समारोह आयोजन अछि, जाहिमे कम्बल वितरण, भंडारा शनि दिन सबेर, शनिक दिन, शनिक राति, रविक दिनमे सामूहिक भंडाराके आयोजन करैत अछि। 22 तारीखके 4 बजेसँ मिथिला विभूति स्मृति पर्व समारोहमे बहुत रास विद्वज्जन, साहित्यकार, कवि और लोक सब रहै छथि। तकर बाद झमटगर विशाल सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन सेहो रहतै, जाहिमे एहिबेर आबि रहल छथि मिथिला रत्न कुंज बिहारी मिश्र, मंच उद्घोषक अक्षय आनंद सन्नी, विक्रम बिहारी, रचना झा। नीक समायोजन हेतै, तैं सब गोटेसँ आग्रह जे समय पर आबि अक्षत रूपी आशीर्वाद दऽ हमरा सबके कृतार्थ करी। जय मिथिला, जय मैथिली। जनतब दी जे 2 दिवसीय एहि कार्यक्रमक पहिल दिन हनुमान चालीसाक पाठ सँ हेतैक आ तकरा बाद 24 घंटाक लेल अष्टयाम संकीर्तनक आयोजन कयल जायत। कार्यक्रमक दोसर दिन कवि कोकिल बाबा विद्यापतिक स्मृति में भव्य मिथिला विभूति पर्व समारोह के आयोजन कयल जायत, जकर उद्घाटन शिक्षाविद भोगेंद्र झा करता। तऽ एहि कार्यक्रम में मुख्य अतिथिक रूप में स्थानीय विधायक सँ चर्चित गायिका अदिति मुंशी उपस्थित रहती। तऽ प्रधान वक्ताक रूप में साहित्यकार लक्ष्मण झा सागर मंच पर उपस्थित रहता। एकर अतिरिक्त एहि कार्यक्रम में मैथिलीक ख्यातिलब्ध गायक कुंज बिहारी मिश्र, रचना झा, विक्रम बिहारी आ अक्षय आनंद सन्नीक सांस्कृतिक प्रस्तुति है। जानकारी इहो जे एहि कार्यक्रम में एक दिस जतय बाबू साहेब चौधरी सम्मान कमलेश झा के देल जेतनि, तऽ ओतय मिथिला संकीर्तन मंडली सम्मान अक्षय आनंद सन्नी के देल जेबाक नियार भेल अछि। अपने लोकनि अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। संगहि हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी आ मिथिलाचैप्टर.com पर विजिट करी। पूरा वीडियो देख लेलियै ताहि लेल धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल आ हम छी सच्चिदानंद सच्चू। नमस्कार।